बुझियौ आइसँ I P L के शुरुआत भऽ रहल यए। तऽ आब 2 महीना तक सब कोइ ड्रीम इलेवन पर टीम लगेतै, पाँच पाँच गो। कोइ पाँच गो लगायत, कोइ 10 गो लगायत आ जिनका पास एगो दूगो लगाबैके क्षमता है, सेहो लगायत। हमहूँ लगायब, किएकि सबके ने करोड़पति बनैके, केकरा नहि करोड़पति बनै पर खुश होइ छै? तऽ हमहूँ कनि हमरा खुशी महसूस होत उएह दुआरे। ओ अलग बात है कि बुझियौ, जखने मैचके आधा घंटा हो जायत, तऽ भगवानसँ मनायब कि हे भगवान, हम जे लगेली हन, ओ पाइयो आ जाय, उएह बहुत ज्यादा छै। बुझि गेलियै ने? आ सब कोइ इएह करै, ड्रीम इलेवन पर टीम लगायत आओर मैच शुरू होइसँ पहिले सबके बुझियौ करोड़पति बनैके सपना रहत। आ जखने बुझियौ मैचके आधा घंटा खतम भेल, बीतल, तब सब भगवानसँ मनायत कि हे भगवान, हमर पाइए आ जाय, उएह बहुत ज्यादा। तऽ I P L शुरू भऽ गेल हन। हम तऽ एहिबेर आर सी बी के सपोर्ट करै छी। अहाँसभ कोन टीमके सपोर्ट करै छी, सेहो अपन अपन कमेंटमे बतायब, किएकि साल 2025के I P L जीतत तऽ आर सी बी चाहे अहाँसभ जतेक पावर लगाबैके लगा लिअ, जीतत तऽ एहिबेरके I P L R C B. बुझै छियै ने? हँ।